विरोधी के किछु कहऽ चाहबै? विरोधी को है कहबै जे कहै छै अपने। देखलियै, कहै छै विरोधी के उएह कहबै। महादेव स्थान आयल छलहुँ हँ रिपोर्टिंग करे के लेल, बाबा कपिलेश्वर के अपने सबके दर्शन करे के लेल। तऽ तमाम मित्र सब एतऽ सेहो चिन्हा परिचय के मिल गेलै तहन जे कहै छथि, भाईजी, अहाँके वीडियो देखै छी। की नाम भेलै अहाँके? राहुल कुमार कामटे। कतऽ घर भेलै? लोहना। लोहना। देखै छी हमर वीडियो? हँ, देखै छी। नीक लागै छै ने? नीक लागै छै। बाबा कपिलेश्वर के दर्शन भेला? हँ, भेलै। की सब मंगलियै बाबा सँ? बाबा मनोकामना सिद्ध छथिन, मतलब जे भी मांगे छथिन, पूरा भऽ जाइ छथिन। कहियो हर हर महादेव। हर हर महादेव। अहाँके की नाम भेलै भैया? विपिन कुमार कामटे। विपिन जी, अहाँके कोन गाँव? लोहने। लोहने। अहूँ लोहने से छियै? महादेव के दर्शन करे के लेल एलियै? हमर वीडियो देखै छियै ने? देखै छियै। आबै छै ने मनोरंजन, हंसी आबै छै ने? बिल्कुल, बिल्कुल। तामस नहि ने चढ़ैया? नहि। विरोधी के किछु कहऽ चाहबै? विरोधी को है कहबै जे कहै छै अपने। देखलियै, कहै छै विरोधी के उएह कहबै। महादेव। तऽ एलहुँ हन कपिलेश्वर बाबा के अपने के रिपोर्टिंग कऽ कऽ देखा रहल छी। अपने सब चैनल पर बनल रहू आ वीडियो के शेयर करू।